नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अंत जैसा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। माओवादी एमाले बीच अखन उच्च स्तरीय वार्ता भ रहल। जी प्रका धनुषा द्वारा हत्या में संलग्न रहल आरोप में एक गोटे सार्वजनिक जनकपुर चुरवाट कारखानाक मजदूर यूनियन सब आंदोलित। जीएम के आबऽ पड़ल सुरक्षा घेरा में। समाचार विस्तार में। व्यवस्थापन आ मजदूर यूनियन सब संयुक्त रूप में जनकपुर चुरौट कारखाना के जीएम के विरुद्ध आंदोलन शुरू केलक अछि। कारखाना घाटा में जा बंद भेला से ओ सब जीएम श्याम कुमार महतो के क्वार्टर भीतरे घेराव केने छल। झड़प के स्थिति सृजना होबय नहि देबक लेल भीड़ के नियंत्रण करबा लेल पुलिस ओहिठाम पहुंच क कड़ा सुरक्षा के बीच जीएम महतो के अपन गाड़ी में बैसा क सीडीओ कार्यालय ल गेल अछि। थप जानकारी आवक बाकी रहल सहकर्मी धरेकांत दत्त जनौलनि अछि। दू प्रमुख सत्तारूढ़ दल एकीकृत नेकपा माओवादी आ नेकपा एमालेक शीर्ष नेता सब बीच उच्च स्तरीय वार्ता भ रहल अछि। प्रधानमंत्री कार्यालय सिंहदरबार में भ रहल वार्ता में 5 बुंदे सहमति कार्यान्वयन तथा मंत्री परिषद पुनर्गठन बारे विमर्श भ रहल अछि। 5 बुंदे सहमति के मर्म आ भावना अनुसार राष्ट्रीय सहमति के सरकार बनाबऽ के एमाले स्थायी समिति के निर्णय अनुसार वार्ता होबऽ लागल प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी देलनि। बैसार में माओवादी प्रस्ताव केने नया मंत्री के नाम आ एमाले स्थायी समितिक बैसार के निर्णय बारे बातचीत हाथ थापा बतौलनि। आइ भिनसर बैसल एमाले स्थायी समितिक बैसार से मंत्री परिषद पुनर्गठन करऽ के माओवादी प्रस्ताव 5 बुंदे सहमति विपरीत भेल कहैत अस्वीकार केने छल। 5 बुंदे सहमति अनुसार राष्ट्रीय सहमति के सरकार गठन करऽ लेल एमाले के जोर अछि। संसद के सार्वजनिक लेखा समिति रेलवे कॉरपोरेशन के संचालन आ मरम्मत संभार संबंधी कार्ययोजना बनाकर 15 दिन भीतर पेश करब श्रम तथा यातायात भौतिक योजना तथा निर्माण आ अर्थ मंत्रालय के निर्देशन देलक अछि। एहिसँ आगू श्रम मंत्रालय के कॉरपोरेशन के मरम्मत संभार आ संचालन के लेल बेर बेर देने निर्देशन कार्यान्वयन नहि भेला सँ प्रभावकारी सेवा संचालन के लेल ओ मंत्रालय के फेर निर्देशन देल गेल समितिक सभापति रामकृष्ण यादव जानकारी देलनि। आइ सिंहदरबार में बैसल बैसार सँ आगामी 26 गते श्रम मंत्री, भौतिक योजना तथा निर्माण मंत्री, अर्थ मंत्री तथा संबद्ध मंत्रालय के सचिव के समिति बजाबऽ के निर्णय सेहो केलक अछि। आजुक विमर्श में श्रम तथा यातायात मंत्री मोहम्मद इश्तियाक राई, श्रम सचिव दिनेश हरि अधिकारी आ कॉरपोरेशन के महाप्रबंधक अनिल गुरुंग सहभागी छलथि। तहिना मंत्री राय के कॉरपोरेशन के मरम्मत संभार आ संचार के लेल 4 बेर धरि निर्देशन दैतो कार्यान्वयन नहि भेलाक बाद समिति रेलवे के संचालन, लगानी, खर्च, लेखा परीक्षण, बेरुजु सहितक पछिला समय में देने कार्यान्वयन के विषय में विमर्श कर श्रम मंत्री के बजौने अछि। विद्यालय व्यवस्थापन समिति झटियाही के अभिभावक जमघट में गोली चला कर राम इकबाल मंडल के हत्या में संलग्न रहल आरोप में जिला प्रहरी कार्यालय धनुषा आई एक गोटे के सार्वजनिक केलक अछि। विगत साउन 6 गते धनुषा जिलाक झटियाही गाविस वार्ड नंबर 4 स्थित श्री मिथिला तिलक नंद कुमारी कार्की माली में व्यवस्थापन समितिक विवाद झड़प के रूप लेलाक बाद चलल गोली लागि 45 वर्षीय राम इकबाल मंडल के मृत्यु भेल छलनि। एहि घटना में संलग्न रहल आरोप में पुलिस धनुषाक मखनाहा वार्ड नंबर 7 लवटोली रहनिहार 22 वर्षीय सुनील कुमार यादव के गिरफ्तार क आई पत्रकार सम्मेलन मार्फत सार्वजनिक केलक अछि। गिरफ्तार अभियुक्त यादव अनुसंधान के क्रम में यादव 15 वर्षक उमेर में गोइत समूह में प्रवेश केने 3-4 वर्ष पहिने खरियानी स्थित एकटा इंजीनियर के 8 लाख रुपया फिरौती ल क छोड़ने सहितक लूटपाट, चंदा असुली, अपहरण जेहन काज सब में संलग्न रहल जी प्रका धनुषा जनौलक अछि। तहिना एहि घटना में संलग्न रहल दोसर अभियुक्त सुशील कुमार शाह फरार रहल आ ओकर खोज तलाश भ रहल पुलिस जनौलक अछि। फरार अभियुक्त शाह के घर सँ पुलिस बरामद केने हाथ हथियार, कटुआ पिस्तौल 2 थान, 12 बोर के गोली 14 राउंड 303 राइफल के गोली 3 राउंड, एसएलआर के गोली 4 राउंड, एनसस के गोली 1 राउंड, छोटका पिस्तौल में लागऽ वाला मैगजीन 1 थान आ 5 राउंड गोली, खोखा 1 थान, बम 2 थान, 315 के खोखा 1 थान आ दबिया 2 थान पुलिस पत्रकार सम्मेलन में सार्वजनिक केलक अछि। गिरफ्तार भेल यादव के जान मारक आरोप में जन्म कैद आ हाथ हथियार खर खजाना अंतर्गत 3 से 5 वर्ष धरि के जेल सजाय आ 60,000 से 1.5 लाख धरि जरिमाना होबय सकबाक जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। एहि बीच विद्यालय व्यवस्थापन समितिक बैसार में पुलिस के उपस्थिति में ई घटना भेल कहि प्रहरी सहायक निरीक्षक कामेश्वर पांडे, प्रहरी जवान प्रमोद शाह आ चंद्र तमांग के निलंबन कयल गेल छनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस प्रधानमंत्री के राजीनामा नहि देबऽ धरि सदन चलऽ नहि देब जनौलक अछि। पार्टी कार्यालय सानेपा में आइ बैसल कांग्रेस केंद्रीय समिति के बैसार से 5 बुंदे सहमति कार्यान्वयन नहि होबऽ धरि सदन चलऽ नहि देबऽ के निर्णय कयलक अछि। बैसार से सदन अवरुद्ध सहित केहनो तरीका अपनाइयो कऽ प्रधानमंत्री के राजीनामा देबऽ बाध्य पारऽ संसदीय दल के निर्देशन देल गेल अछि। बैसारक बाद केंद्रीय सदस्य आनंद प्रसाद ढुंगाना कहलनि जे 5 बुंदे सहमति अनुसार प्रधानमंत्री के राजीनामा आ शांति प्रक्रिया आगू नहि बढ़ धरि संसद अवरुद्ध करऽ के निर्णय भेल अछि। कांग्रेस मंत्री परिषद सुशील कोइराला, वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा, संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल सहितक नेता सब 5 बुंदे सहमति कार्यान्वयन के लेल प्रधानमंत्री स्वयं गंभीर नहि भेल आरोप लगौने छलथि। केंद्रीय समितिक बैसार में सभापति कोइराला हाले में भेल अपन अमेरिका, यूरोप, भारत सहितक देश के भ्रमण बारे जानकारी करौने छलथि। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी न्याय परिषदक सिफारिश में 127 जिला न्यायाधीश के सरुआ कयलनि अछि। प्रधान न्यायाधीश रेग्मी के अध्यक्षता में बैसल न्याय परिषदक बैसार से न्यायाधीश सभक सरुआ कयल गेल अछि। परिषदक सचिव जीवन हरि अधिकारी के अनुसार दुर्गम में कार्यरत न्यायाधीश के सुगम जिला में अतिरिक्त जिला न्यायाधीश बना कऽ पठाओल गेल अछि। सुगम में कार्यरत अतिरिक्त न्यायाधीश के दुर्गम में जिला न्यायाधीश बना कऽ पठाओल गेल अछि। नेकपा एमाले मंत्री परिषद पुनर्गठन के माओवादी प्रस्ताव के अस्वीकार कयलक अछि। एमाले के ओ निर्णय सँ माओवादी प्रस्ताव केने नया मंत्री सभक शपथ अनिश्चित बनल अछि। आइ बैसल स्थायी समितिक बैसार सँ 5 बुंदे सहमति के भावना अनुसार राजनीतिक सहमति कऽ कऽ आगू बढ़ऽ के सहमति कयलक अछि। किछुए काल बैसल बैसार सँ औपचारिक निर्णय नहि केलाक बादो मंत्री परिषद पुनर्गठन तत्काल उपयुक्त नहि हैत निष्कर्ष निकालने छल। वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल मंत्री परिषद पुनर्गठन के बाद सँ 5 बुंदे सहमति गड़बड़ाय सक के भेला सँ ओहि दिस थप विमर्श के आवश्यकता रहल बतौलनि। ओ सब बात राजनीतिक दल सब बीच सहमति कऽ कऽ पैकेज में संबोधन करऽ पड़त बैसारक जोड़ रहल संचारकर्मी के बतौलनि। माओवादी पार्टी भीतर के विवाद मिलावक किछु पुरान के यथावत रखैत 12 गोट मंत्री आ 12 गोट राज्य मंत्री के नया नाम प्रधानमंत्री के देलक अछि। संविधान सभा के म्याद बढ़ाबऽ के समय बीतल जेठ 14 गते प्रधानमंत्री झलनाथ खनाल राजीनामा देबऽ के सहमति जना चुकला सँ राजीनामा देता कि मंत्री परिषद पुनर्गठन करब में अन्योलता बढ़ल अछि। माओवादी के प्रस्ताव पर विमर्श कर एमाले मुख्यालय में बजाओल गेल स्थायी समितिक बैसार के ल कांग्रेस प्रधानमंत्री के राजीनामा देबऽ के बदला पुनर्गठन के बात अयला सँ ओकर विरोध शुरू कयलक अछि। मंत्री परिषद पुनर्गठन के प्रस्ताव के ल कांग्रेस काल्हि संसदक बैसार अवरुद्ध कयने छल। एमाले नेता केपी ओली देश के यथास्थिति में राख मंत्री परिषद पुनर्गठन के प्रस्ताव लाओल गेल बतौलनि अछि। ओ एहन गतिविधि सँ देश मात्रे नहि कि प्रस्ताव लाबऽ बला के सेहो फायदा नहि पहुंचौने बतौलनि। युवा संघक विदेश विभाग आइ केने एक कार्यक्रम के बाद संचारकर्मी सब संग बात करैत ओली मंत्री परिषद पुनर्गठन नहि कि प्रधानमंत्री के राजीनामा देबऽ पड़त बतौलनि। प्रधानमंत्री राजीनामा नहि दऽ कऽ संसद आ राजनीतिक सहमति के उपहास भेल कहैत ओ जनता के ठकऽ के प्रवृत्ति त्याग पड़त बतौलनि। राजनीतिक सहमति अनुसार राष्ट्रीय सहमति के सरकार बनाबऽ के बदला देश में यथास्थिति में राखि कऽ जनता के ठकऽ के काम भऽ रहल हुनक कहब छलनि। ओ सहमति अनुसार प्रगति करैत देश के आगू बढ़ाबऽ पड़त सुझाव देलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। जनकपुर चुरोट कारखानाक मजदूर यूनियन सब आंदोलित। जीएम के आब पड़ल सुरक्षा घेरा में। माओवादी आ नेमाले बीच अखन उच्च स्तरीय वार्ता भ रहल। जिला प्रहरी कार्यालय धनुषा द्वारा हत्या में संलग्न रहल आरोप में एक गोटे सार्वजनिक। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि। मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि। मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।